सिया फूले बढ़िया मिठारी है, कोई जादू न मारे। सिया फूले बढ़िया मिठारी है, कोई जादू न मारे। जादू न मारे, कोई टोना न मारे, कोई जादू न मारे। सिया फूले बढ़िया मिठारी है, कोई जादू न मारे। ले, जब तक हरियारी नहीं देबो तब तक तू सब मुड़ी नहीं गोती है, नदी में नहीं गोती है। खाली हरियारी पर चाट बैसा देने है, इस हरियारी पर चाट बैसा देने है। एक मुट्ठी के नहीं दिए एकरा के हरियारी तो सब खाइए नहीं जानते, खाइए ला नहीं चाहते। बुझक कत से हम तोरा के हरियारी आनि आनि के दियौ, कत से? एकटा ऊपर से रौदी छै, पानि बुनी नहि होइ जे हरियारी हेतै। सब रौदामे सूखि रहल है, टेटा रहल है। कहुना कहुना कऽ कऽ अपना बाड़ीमे घास उपजेने छी तब ने हम तोरा सबके खिबै छियौ, आ से नहि तू सब खाइत रहै छै। आ अला आ खो खो, खाली घासर घासर खो आ गोबर केने चल, आ गोबर के खूब एकदम लत खुरदन केने चल, लत खुरदन केने चल। एको बेर होइ है हमरो पुतहुआ के जे जाइ छै बुढ़बा अकेले अकेले माल जाल के करे है, कन केना केना करैत हेतै नहि करैत हेतै देखै लए जइयै। आ सब गोबर के खुरैठ के देखा तऽ पूरा थैर में देखा खुरैठ देने, पूरा थैर में खुरैठ देने। की करू, केम्हर केम्हर करू? ई छाड़ा गेल बाहर गेबा के गेल आ हमरा ई कपार में सेक के बाबूजी, बाबूजी, बाबूजी बाबूजी करे ला जइया लाओ। हाँ, अंगना से निकलल पार नहीं लागैया, नहीं निकलल पार लागैया। बाबूजी कहलियन की से 200 देखा तो माल जाल, माल जाल के देख थैर में। हाँ, दूर एक सब मोच बात लागल है। छोड़थिन, उ सब बात हमरा लग नहीं करथिन। कहलियन की से दऽ दिअ ना पैसा। सुनत ना बाज नहीं होय है। कहलियन की पाइ देथुन ना। पाइ? हाँ, बड़ जरूरी काम। भागला कि नहीं भागला? पाइ लै ले आयल हन, कथी छै पाइ के? की करबै पाइ से? बड़ जरूरी काम है बाबूजी। जरूरी काम या हर हमेशा तऽ यहाँ के कामे रहैया। हम माल जाल के करू की सुनबो नहि केना? करै छथिन बाबूजी। बजला कि नहीं बजला? हाँ? कहलियन कि पैसा देथिन ना, मांगै छनि तऽ देथिन ना हम पैसा हमरा कतऽ से या? हाँ? से कमा के देने या हमरा, से कमा के देने या जे हमरा लग आयल रुपैआ मांगे ला। हाँ? से नहि कमा के दै छनि तऽ एते छलर मलर कहाँ से करै छथिन? छलर मलर अपना पर करै छी, अपना पर। अपना पर करै जते छथिन। पाँच पाँच गो माल जे पोसने छी, हाँ? ओहिके दूध जे बेचै छी हम अपन नहि बेचै छी, हाँ? बाबूजी। तब ने रुपैआ होइया। कहलियन कि बाबूजी सुनत ना बाबूजी, कहलियन कि हे बाबूजी ई छोर लागल या गेला कि नहि या से गेला। कहलियन कि से देथिन ना पाइ देथिन ना। हे कथी छै, कथी छै पाइ के? हमरा एको रति मन दिल नहीं लगै है। मन दिल नहीं लागै त पाइ से धुइ धुइ के चटनी मन पाइ के। बेचैन होला हमरा। काल से हमर मोबाइल के रिचार्ज खत्म भ गेलक ह आ डाटा काम नहीं करैया तो जेना बुझाइया हमर माथा पगला जाइया। तोरी बहिन घर में आटा नहीं हेतै ला ओकरा चिंते नहीं हेकल, आ मोबाइल में डाटा सटि गेलै तै ला देखा गारि के पछोड़ देने या हमर। बाबूजी, बाबूजी, भागला कि नहीं भागला? ए, गोर लागै छै बाबूजी। जे जे कहथिन से से हम कर देबन। बोलथिन कोन काम करे के छल लाबत हम कऽ दै छियनि। भागला या से भागला। कथी कथी करे के कथी करबा हमर? आँय? जे जे काम एते जे काज पड़ल है कन से कैले पार नहीं लागे हा। गरम आ तोरा गरम नोट निकालथिन आ तुरंत सबटा काम हम कऽ दै छियनि। देखा, आँय? बाबूजी माल के दाना हम कऽ दै सिझबो नहीं केले। लाबत ना हम कऽ दै छियनि। करू करू बाबूजी। एक बेर हमरा संग चला तकर बाद देखा दै छियै। करू बाबूजी। हे हटू, देखै छा, देखै छा। बाबूजी दऽ देथिन ना। तोर ई बहिन एते दिन तऽ अयबे नहि केला एको बेर हाथ बटबै लए। आइ जे पाइ के जरूरी पड़ला तऽ दौड़ के अयला हन। आँय, से कमा के दऽ गेल हँ हमरा ना, से कमा के देने हँ। मोबाइल में रिचार्ज नहीं करा। देथिन पैसा? कथी नहीं देथिन? गेलू कि नहीं गेलू ओतऽ से? नहीं देथिन पैसा, नहीं देथिन पैसा। देखला देखला पाइ नहीं देथिन से कथिन? मरबा बताह शंकर भऽ गेलहुँ अहाँ, पाइ पगला नहीं गेलहुँ देथिन अहाँ। तऽ हम सबटा घर तहस नहस करबै? कहि दै छियै। कथी तहस नहस करबै? हमरा अहाँ पर पानि कोन किया नहि उझलौ? करथिन? पानि किया उझलौ अहाँ? हाय, पानि नहि उझलौ, सबटा फेक फाक देबनि। सबटा फेक फाक देबनि। अगर डोल जब फूटि गेल तकर बाद अहाँके तऽ देखा की करथिन? की करथिन? ई घर सरबा में सबटा मुर्गिया के हा। बर्बाद कऽ देबनि। बहुत के छोड़ के सबटा के बर्बाद कऽ देबनि घर में हम। हाय, कथी कऽ लेब? बुझलथिन? हाय, कथी कऽ लेब अहाँ? कथी घर में बर्बाद कऽ देबै? देखा दियन। हाँ तऽ देखा दिया। आँय? देखा दिया। जाइ छै कहाँ फसरी नहि? लगा के मर जाइ छै, फसरी लगा के मर जाइ छै। जाइ छै हम। बुझा बुझा, हाय, एहिमे फसरी लगबै वाला कोन बात कहि देलहुँ? हाय, एहिमे फसरी लगबै के की जरूरी छै? अहाँके पाइ नहि देब तऽ फसरी लगा लेबै? हाँ। हाय। जाइ छै मूसा मारे वाला दवाई खा के मर जाइ छै। बुझा बुझा। आ सब टाका जेहल करवा देबन, पूरा फैमिली के जेहल करवा देबन। मारबै। आ सब टाका बन के हमरा सास ससुर सब मिल के हमरा मार देलक। तोरी बहिन। आ मोबाइल में रिकॉर्डिंग क के पुलिस के हवाले क देबन। ओ भाई, हाय, ये नहीं देबै ये पैसा। कन्या, ये ये रुकू रुकू, लिया लिया पाई, आओ आओ। लाइन पर आलखिन ना जब मारो भाई। सीधा औरी से घी नहीं अब निकाले नहीं बात। निकले है ना त टेर क के निकाले पड़े है से छथिन ई। बुझलखिन ना? हमरा कहियो हल्का में नहीं लेल करथिन। अरे एना बहिन, पूरा फैमिली के हम पानी पिया तोरा हम देबन। पाइ दै वाला छलिया। ई तऽ शुक्र मनावा कि मूसा के दवाइ खाइ लए जाइ छला तें हम तोरा पाइयो निकालि के दै छियौ, नहि तऽ हम तोरा पाइ दैतियौ? आँय नहि भाइ, मूसा के दवाइ खा लैते तऽ भाइ सब बिकबा जैते, धूर धूर के जेहल खटबा दैते ई मौगी। तऽ हेलो लो। ई भेलै ने बात। हमर ससुर जी बहुते नीक छथिन। जाइ छियनि की आब डाटा भरेबै हिनका, टाटा टाटा कऽ के जाइ छियनि। मारबै एते दिन आइ। की भेलन? है कुछो भेलन? फट गेलु के ना से। बाबूजी गोर लागै छै, जाइ छियनि की, बाय बाय। तोरी बहिनी, ई देखहक केहन जुग जमाना चलि एलै। आँय, केहन जुग जमाना चलि एलै। ई कोन लोलना एगो मोबाइल चलि एलै से नहि जाय, कोन लोलना मोबाइल चलि एलै। मोबाइलमे एक रत्ती डाटा नहि चललै ताहि खातिर देखा कते बड़का विवाद उठा देलकै। आ ई नहि होइ है कि घरमे आटा सधल है ओहि खातिर विवाद उठैए। आटा के कोनो चिंता नहि, लेकिन डाटाके बड़ चिंता। बाप रे बाप, की देखै छियै सब्सक्राइबर बाबू अहाँ सब, की देखै छियै? जुगे तेहन चलि एलै, एगो लोलना मोबाइल से सब मौगीके खरीद के दऽ देने है। आ जे मोबाइलमे रिचार्ज खतम भेल कि बुढ़बा सबके तंग करे लगल। आँय, पाइ देथिन पाइ देथिन। बुढ़बाके कतऽसँ फड़े पाइ, कतऽसँ देतै? अपन अपन सैके छोड़ि देलक आ ससुरके पछोड़ लागि गेल। से ससुर नहि तऽ रुपैआ हेबे करतै मुद्रा, ओकरे लग जाइ छी रुपैआ माँगि लेब आ डाटा भरा लेब। आ आटाके कोनो चिन्ते नहि। आँय, केना खेबा खर्चा चलतै घरके ताहिके कोनो चिन्ते नहि। एना एना होइए मौगी सब यौ। देखियौ तऽ हमर पुतोहके आइ पाइ नहि दै छलै ताहि कारण कहलकै हम मूसाके जाइ छी दवाइ खा ले। अगर जे मूसाके दवाइ खा लेतै तहन तऽ आइ जेहल खटि जैतहुँ हम, जेहल तऽ खटि जैतहुँ। एहन काम अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब। ई नहि होइए कि मोबाइलके कारण अहाँ सब दवाइ खा ली आ मरि जाउ, जानसँ चलि जायब। एहन कखनो नहि काम करब जेहन गलती हमर पुतोहु करै लए जाइ छलै।